नमस्ते नमस्कार आदरणीय श्रोता मित्र सब, आदरणीय हमरा सबके देख रहल सम्पूर्ण महानुभाव दर्शक सब, हम मुकेश कुमार ठाकुर अखन जी प्रदेश नंबर 2 के रौतहट जिला में आबि चुकल छी आ रौतहट जिला के गौर नगर पालिका में वार्ड नंबर 2 में छी। अखन हम सब विशेष कऽ के बातचीत करै छी जे देशक वर्तमान परिस्थिति पर, वर्तमान समय सापेक्ष विषय वस्तु पर गहन चर्चा परिचर्चा अपने सब गोटे के बीच में करै छी। हम सब आइ रौतहट जिला के, ओना हम सब प्रदेश नंबर 2 के अन्य अन्य स्थानीय तह सब में सेहो जाइ छी आ ओतुका जनता द्वारा निर्वाचित स्थानीय तह के प्रमुख आ उप प्रमुख सब संगे बातचीत करै छी जे कोन तरह अखन ओ सब काज कर रहल छै। देश में अखन जहिना प्रधानमंत्री जी द्वारा संसद विघटन कयल गेलै तहिना सत्ता पक्ष में सेहो दूगो धार भऽ चुकल छै। एगो आंदोलन में छै, एगो जिंदाबाद तो एगो मुर्दाबाद कर छै। जनता समाजवादी पार्टी सेहो आंदोलन कर छै, नेपाली कांग्रेस प्रमुख प्रतिपक्षी दल सेहो आंदोलन के कार्यक्रम घोषणा कर चुकल छै। एहि के बीच में जे अखन जनता के लेल काज कर रहल स्थानीय सरकार पर सेहो अनेको आरोप सब लगते आबि रहल छै। तीन तहक सरकार होइते स्थानीय तह के सेहो विभिन्न तरहक काम सबके जिम्मेवारी देल गेल छै। हम सब गौर नगर पालिका में अखन मानव सेवा केंद्र में आबि चुकल छी आ हमरा सब संगे आजुक दिन कार्यक्रम मधेश मंथन में हमरा सबके अतिथि छथि। ओहिसँ पहिले अपने सबके जानकारी कराबऽ चाहब, रेडियो धनुष 99.7 मेगाहर्ट्ज आ द सोरी मिथिला मीडिया मार्फत अपने सब एक साथ हमरा सबके सुनि रहल छी आ देख रहल छी। सम्पूर्ण आदरणीय श्रोता मित्र सबके जानकारी कराबऽ चाहब, आजुक दिन हम सब बातचीत करब गौर नगर पालिका के नगर उप प्रमुख एवं जनता समाजवादी पार्टी के नेत्री किरण ठाकुर जी छथि। सबसे पहिले इनका स्वागत करऽ चाहब। स्वागत है अपने के। धन्यवाद। की सब भऽ रहल छै गौर नगर पालिका में अखन? गौर नगर पालिका में वास्तव में जे सबसे पहिले जे हमनी के एकटा सामाजिक संरचना है कि विकास के नाम पूर्वाधार विकास के लोग बुझल जाले। समग्र में विकास होए के चाहिए, लेकिन लोग के चाहना कि बस निर्माण के कार्य ही विकास है मात्र करके जे भौतिक पूर्वाधार निर्माण सब है, रोड नाला सड़क विद्यालय या एहन प्रकार के। एहि के लेल गौर नगर पालिका में खास करके कहम ऐसे तो उप प्रमुख के कहल जाए तो ओहन प्रकार के जे बजट चलावे के अधिकार या बजट पर्याप्त होए के जे न है, लेकिन मेयर साहेब पर्याप्त रकम चला रहल छथन, बजट चला रहल छथन, लेकिन अधिकांश बजट निर्माण के काम में यानी भौतिक पूर्वाधार विकास के काम में जा रहा है। और हम उप प्रमुख होए के नाते से महिला खास करके एक तो उप प्रमुख छी, महिला छी, और खास करके हम सब दिन जे सामाजिक अभियंता, समाज सेवा करे वाला सामाजिक अभियंता के रूप में हम काम कैले आ रहल छी 2058 साल से। एहि के लेल हमरा महिला, बाल बालिका, युवा, ज्येष्ठ नागरिक समग्र में जेही हमरा पास बजट आबैया थोड़ा कहल जाए तो अब मेयर साहब चलाबै छथन जेमे हमरा 100% में हमरा 4-5% मात्र बजट चलावे के मिलैया, फिर भी हम ओमे की करै छी से समग्र में हम निर्माण के कार्य भी और खास करके हम महिला, युवा, बाल बालिका, ज्येष्ठ नागरिक समग्र में हम कार्य कर रहल छी। बहुत नीक, अपने महत्वपूर्ण जे विचार रखली। हम सब एहि से शुरू करऽ चाहब जे विकास निर्माण के मतलब अखन जेना अपने कहलिए गौरी नगर पालिका में बहुत पालिका सब जे सड़क बाटो, कृषि बाटो एहि सब में मानै छै। एकटा जन बुझाइ छै अथवा अपने सब जनता के गुनासो कहियो हम सब नहि कहि रहल छी जे माटी भरौट सड़क निर्माण एहि सब में पाइ सेहो किछु कमाइ होय। मुदा अपने एकटा महत्वपूर्ण विषय रखलियै जे विकास निर्माण के पूर्वाधार कहल चीज युवा में लगानी, महिला में लगानी, बाल बालिका में लगानी, शिक्षा में लगानी, स्वास्थ्य में लगानी, बहुत महत्वपूर्ण भूमिका छै। तत्पर भी अपने नगर पालिका के उप प्रमुख छी, न्याय चला रहल छी अपने, आ जहन 4-5% मात्रे बजट चलबै छी अपने तो वही बजट से अपने विकास निर्माण जे तरह नगरपालिका में भ रहल छै, कृषि काज भ रहल छै, सड़क निर्माण भ रहल छै, भौतिक संरचना सब निर्माण भ रहल छै, ओकर अनुगमन अपने केना करबै? एना छै वास्तव अनुगमन त अपने करबै ने? एकदम अनुगमन करे के छै उप प्रमुख के जी, एकदम बजाबते के साथ लिखल भी छै हमनी के 2047 के जे हमनी के ई स्थानीय सरकार संचालन ऐन 2074 बनल है, ओहि में अनुगमन लगाए विभिन्न समिति सब छै जे उप प्रमुख के कहल जाए तो प्रमुख के बहुत कम समिति है अध्यक्षता में, लेकिन उप प्रमुख के अध्यक्षता में संयोजकत्व में बहुत सारा समिति है। लेकिन एकरा भी गौर नगर पालिका ना कहै छी हम, समग्र में हमरा ई देश के एगो हम रोग के रूप में हम देखले छी, एते बड़का ई रोग फैलल है कि उप प्रमुख के अध्यक्षता या संयोजकत्व में जे भी समिति सब छै से मेयर साहब लोग अपने चला रहल छै। अनुगमन के बात छै। और नगरपालिका में चला रहल छै तो गौर नगरपालिका, गौर नगरपालिका में खास करके अब हम जहाँ तक होइ छै जैसे राजस्व परामर्श जे है से हम अपना हिसाब से बैठक रख के ओकरा केना के हिसाब से कर टोके के करै छी, और हमनी के मेयर साहब के भी आवश्यकता पड़ै छी सर सलाह के, तो हम सब सलाह लै छी। लेकिन अनुगमन लगायत के और भी कुछ हमरो गौर नगरपालिका में भी अनुगमन मेरे साहब कर लै छथि, और पहले हमहूँ करी लेकिन उनका चित्त न बुझल की भेल, लेकिन वो अपने चल करै छथि हमरा बिना जानकारी के, फिर भी करै छथि। अनुगमन जे प्रतिवेदन होइ छै से पर सिग्नेचर हुनकरे चलै छै, जबकि उनका न करे के चाही, कानून में नहीं है, लेकिन उन करै छथि। फिर भी हम जगह जगह जहाँ जहाँ काज भ रहल छै, जे जे काज भ रहल छै वहाँ हम सब पुगै छी। हम अपना साथी सब है, दो आदमी के लेके हम सब देखली कहाँ केहन की केहन प्रकार के कार्य हो रहल है, अनुगमन करै छी। क्या गो वार्ड छै गौर नगरपालिका में? 9टा छै। 9टा वार्ड छै जी। यातायात के साधन छै पर? नहीं, यातायात के अभी भक्कड़ पहले तो नहीं रहल, लेकिन एम्हर जे भक्कड़ जे संशोधन भेलै जे उप प्रमुख के मात्र 15,000 रुपया, जरा गाड़ी नहीं है या कुछो न, 15,000 में गाड़ी भाड़ा तेल या गाड़ी मरम्मत या सारा कुछ 15,000 रुपया मिलते कह के था। जै तरह अपने कहलिए मैडम जे अनुगमन करे के अधिकार उप मेयर के छै, स्थानीय तह के नियमावली में छै, कानून में छै, सारा चीज होइतो में भी अगर नगर प्रमुख अहाँ के अधिकार के खोसि कऽ छीन कऽ अगर वो काज कर रहल छै तो न्यायालय पर तो जनता के आशा अंतिम आशा के केंद्र बिंदु छै नहीं। आ न्यायपालिका के प्रमुख जो अपने अधिकार से वंचित छै, अपन मेयर से अपन अधिकार वो खुसा रहल छै, तो जनता के अपने के न्यायालय में केना के न्याय देव सकते? जे बहुत जटिल प्रश्न है अपने के। वास्तव में कहल जाए तो ई हम पहिनो भी कहलिए कि देश की बहुत बड़का एगो रोग के टाइप रोग टाइप फैलल छै। नहीं, कानूनी अधिकार के प्रयोग अपने कर पड़ते, हम कहेला चाहे नहीं कर चाहबे तो अपने पार्टीगत से आगू नहीं उठ रहल छै, जेना अपने के गौर नगरपालिका के नगरवासी सब आरोप लगा रहल। जी एकदम सही बात है। बात कथी छै कि हम सब अपन न्यायिक समिति जे भी न्यायिक समिति के संयोजक एकटा वास्तव में न्यायाधीश के रूप में स्थापित दिखल जा है, न्यायाधीश के मूर्ति या न्याय की मूर्ति कहल जाए के रूप में बैसल है। लेकिन खास करके हम की देखल जा रहा है कि न्यायिक समिति के संयोजक बहुत जगह हमरा गपा नपा के महिला लोग छथि, केना करै छथि की करै छथि, जगह जगह सब आदमी के शिकवा शिकायत उतने छै। हम खास करके अपना बारे में बतावे ला चाहे छी कि हमरा पास जे जनता के न्याय के लेल जे जनता आबै छथि, खास करके गौर नगरपालिका में जगह संबंधी, जगह खिंचौला, जगह बाटो निकास, ये सब जगह संबंधी ही मुद्दा अधिकांश आबै छै। और महिला हिंसा के भी आबै छै, बाल बालिका संबंध में, ज्येष्ठ नागरिक और भी विभिन्न किस्म के, लेकिन अधिकांश मुद्दा जगह संबंधी आबै छै। लेकिन अभी तक के जे हमर लगभग 3 वर्ष करके 4 वर्ष में हम प्रवेश कैले छी, चौथा वर्ष चल रहा है, कोनो एहन जनता के हम हमरा से न होत या हम न करम या अपने के ई कार्य हमरा अधिकार के है, लेकिन हमरा नगरपालिका से कोई सेवा सुविधा न है, हम न करब कह के हम न फड़केले छी। कानूनी सलाहकार भी हमरा गौर नगर पालिका में नियुक्त करे छथन, लेकिन कानूनी सलाहकार भी हमरा सहयोग न करला। लेकिन पहिने से भी गौर नगर पालिका में एक आदमी वकीले साहब रहस, उनका से सलाह लेके हर मुद्दा के हम अब कहल जाए हमनी के निर्णय करे के अधिकार ना है, हमनी के फैसला करे के अधिकार ना है, लेकिन मेल मिलाप के माध्यम से हम सब मिलाप पत्र करा रहल छी। और जे मुद्दा हमरा सबके न देखे के है, हमनी के 47 के दफा क और ख के हम सब बोर्ड लगेले छी। बोर्ड के अनुसार देखली कि कौन मुद्दा के में दर्ता होए वाला है, वही अनुसार से हम सब बढ़ के दर्ता कैली। ओकरा बाद में ओकरा कैसे कैल जतई से हम सब वकील साहब के राख के सर सलाह लेके और दोनों पक्ष के राख के हम सब टाइम देली, लोग अपन प्रति उत्तर लगैलन। ओकरा बाद में हम सब दोनों पक्ष के छलफल कर के माध्यम से हम सब समाधान कैली। अब जे मुद्दा हमरा सबके देखे के न है वो मुद्दा हम सब अदालत तक भी अदालत में पठावे के ज्यादा आवश्यकता न पड़ल है, बहुत कम एकदम न्यून जटिल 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 मुद्दा जे हमनी के फौजदारी मुद्दा जे फौजदारी प्रकार के मुद्दा सब है, जे मुद्दा हमरा सबके न देखे के है वो मुद्दा हम सब पठा देली। और जनता के न्याय देवे से हम कभी न कतरे, अपने तो पछाड़ी नहीं हटल छी, लेकिन बस एकदम लेकिन न्यायालय तो कमजोर भ रहल छै ना। यहाँ के न्यायालय सिर्फ स्वयं के लिए कमजोर है, स्वयं के लिए हम एकदम अपने के अपने नगरवासी के जे तरह न्याय दे रहल छियै ओकर समस्या के अपने के प्रयास रहे छै कि संभव हमरा कटघरा में हमरा न्यायालय में आबि गेलै त ये सब वही ओकरा जे निचोड़ में पठाबी ओकरा मेल मिलाप क के घर पठाबी न्याय पाबै छै। मुदा अपने जे तरह नगरवासी के पीड़ा के संबोधन करै छियै न्याय के क्रम में अपने तो पीड़ाबै छी ने। एकदम राइट, एकदम 100% सही कहल गेल। हम अपने आप के जैसे बहुत जगह देखल जाए तो मेयर उपमेयर के बीच में बहुत भयंकर लड़ाई चल रहा है और मेयर उपमेयर के लड़ाई में मेयर उपमेयर के विवाद में जनता के जे विकास में बाधा हुए अड़चन हुए वो हमारा पसंद न होइए। हम अपना त्याग कर सकै छी, अपना जे हमरा सेवा सुविधा या हक अधिकार जे हमरा साथ गलत हो रहा है ओकरा के हम बर्दाश्त करके, लेकिन जनता के हमरा नुकसान क्षति न होए कह के जनता हमर अल्पत्र में न रहे, जनता के विकास में कोनो प्रकार के बाधा अड़चन न आवे कह के हम की करे छी से मेयर साहब से कभी भी हम लड़ाई के पक्ष में न, कभी भी तनाव के पक्ष में न, कभी भी हम विवाद के पक्ष में न जाके स्वयं के हम अपन की करे छी से बर्दाश्त करके अपन सह के अपन हर सुविधा के छोड़ के अपन हर स्वार्थ के छोड़ के आम जनता के सेवा में लागल छी। हमर इहे परिकल्पना, हमरा इहे उद्देश्य है, हमर इहे हमेशा के सिद्धांत रहल है कि अपन हम एक दाना न खाओ लेकिन हम अपन खाना दूसरा के खिया दी, हमर सिद्धांत है। बहुत नीक सिद्धांत दिया अपने के। हम सब अन्य पालिका सबके उपप्रमुख सब संगे जे बातचीत करैत रहे छै तो वो कहैत रहे छै कि हम सब छी उपप्रमुख, उप के मतलब हम सब चुपे रहे छी, हमरा सबके सरकार उपप्रमुखे बनौने छै। मुदा अपने कहलिए कि हम जनता के विकास निर्माण में समस्या नहीं आबऽ देबऽ के लेल जे नगर प्रमुख निर्णय लै छै ओहिमे हम सहमति जमबै छी। मुदा जनता अपने के जे निर्वाचित कऽ के जतऽ पठा देने छै जाहिठाम अपन अपन जिम्मेवारी अपन अधिकार सुनिश्चित करऽ के अभिभार अहाँ लग पठा देने छै, जे प्रतिबद्धता लग अहाँ निर्वाचन में से आयल छियै ओ प्रतिबद्धता पूरा भेल छै? ओ प्रतिबद्धता पूरा कर सकबै अपने? एना छै उप प्रमुख के हैसियत से वास्तव में जे करे के चाही तो विकास के कार्य कहल जाए, सेवा तो कर रहल छी, सेवा ही खाली जनता के लक्ष्य न है, उद्देश्य न है, जनता के विकास भी है, रिजल्ट चाहिए के डेट में काहे तो जनता तो बड़ा खुशी से अपना जनप्रतिनिधि के जिता के बहुत भारी मत से जिता के भेज दिले है कि हमर जे है काम करत। लेकिन लगभग की सुनल जाले गौर नगर पालिका के हमर मेयर साहब पढ़ल लिखल भी छथि, बुजुर्ग भी छथि, कहै छथि कि हम कर दिए तो उतना ही हुआ, आप कीजिए तो उतना ही हुआ, जनता आपका भी वही है हमारा भी वही है कह के हमरा के चुप करा दै छथन वो अपना हिसाब से। काहे तो मेयर साहब के नाम हुए उप मेयर के नाम हुए न हुए कह के हम देखै छी। लेकिन हम पहले भी कहली है कि हम अपने आप के मड़का में राख सकै छी, लेकिन हम जनता के मड़का में न राख सकै छी। और ओ पीड़ा अपने के वो भावना, उस सेवा के भावना अपने लग पाई के अभाव छै, बजट के अभाव छै, जाहि के लेल अपन प्रतिबद्धता पूरा नहीं कर रहल छी, ओ जनता बुझि रहल छै। जनता के वास्तव में अब जनता के भी बात मालूम छै, हमरा खास करके हमर नगरवासी के मालूम छै, मालूम छै, सब जानै छथि, कहबो करै छथि कि अपने काहे न विरोध करै छी, अपने काहे न लड़ै छी, अपने काहे हक अधिकार में अपना चुप रहै छी। लेकिन एकेटा हम बुझले छी कि हमरा कुछो न होए न होए, लेकिन जनता के जैसे तैसे भी जाके सेवा पहुँचे के चाही और कहीं कोनो प्रकार के जनता के गुनासो आवल वो बात हम जाके मेयर साहब लग रखै छी कि मेयर साहब हमनी के जनता के ई कथी कहल जाए, मतलब मांग है, समस्या है, ई पूरा होए के चाही। तो जहाँ तक वो अपन करै छथि या न होए वाला भेल तऽ न करै छथि, लेकिन हमरा जे हमरा से होए वाला है हम कर रहल छी, जितना हमरा मिल रहल है उतने में हम सब वार्ड में सब विषय या सब क्षेत्र कहल जाए समग्र में हम कर रहल छी। लेकिन जनता के जनता वास्तव में बहुत खुशी से पठैले छल। और एकटा हम की अपने से बतावे ला चाहब और श्रोता लोग हमर सुनते होइयन देखते होइयन, हम कोनो शौक फैशन या गाड़ी चढ़ के काम करेला या हमरा व्यक्तिगत सेवा सुविधा ही मिली कह के करेला जनता हमरा के न भेजले छ। हमरा जनता ई न कहलन कि अपने जीत के जाऊ, पहले अपन सुख सुविधा भोगू और अपने अपना के खुशी और अपने आप के मजबूत बनाऊ न कहले छ। हमरा जनता ये लेल भेजले छ कि हमनी के लेल कुछ करियन, एक लेल हम तो बहुत पीड़ा में छी, हमरा न दै छथि बजट, लेकिन उनके बजट है, जहाँ जहाँ काम जे आवश्यकता है उनका हम कहै छी कि हमरा द्वारा न होए देल जाए, लेकिन अपने के करे के पड़लै, काहे तो हमरा जनता के मांग है, जनता के समस्या है, जनता के समस्या के बुझे के पड़ल। हम ई प्रस्ताव उनका लग बार बार ल जाइ छी, बहुत प्रस्ताव के एक्सेप्ट करै छथि, बहुत प्रस्ताव नहियो भी करे मान करै छथि। एक लेल हम ग्रसित छी, पीड़ित छी, लेकिन हंस के अपन पीड़ा के हम अपन की करै छी जनता में भुला दै छी और घर में जाके आंसू झाड़ के हम बर्दाश्त करै छी। लेकिन हमरा से न लड़ाई न झगड़ा न गाली न गलौज, हम कभी हम एक बहुत शिक्षित परिवार से हम बिलोंग करै छी, हमर श्रीमान भी PhD करे लोग छथि और हम गाली गलौज केकरो हम एक शब्द गाली देम आ हमरा लोग चार शब्द दे दिहन, ओहि के लेल हम सब आदमी के प्रणाम करके हम पीछे हो जाइ छी, रो के जे होइ छै आंसू झाड़ के हम घर में चल आबै छी, लेकिन हमरा से द्वंद सृजना होए वाला अवस्था ना। आदरणीय हमरा सबके श्रोता मित्र दर्शक महानुभाव सब, हम सब बातचीत कर रहल छी जे गौर नगर पालिका के नगर उप प्रमुख संगे। ओना कहै छै कि देश में आब विभेद नहीं छै, प्रदेश सरकार केंद्र सरकार आ न्याय में सेहो महिला पुरुष के समान अधिकार छै, मुदा जे एकटा सरकार के प्रतिनिधित्व केनिहार उप प्रमुख गौर नगर पालिका मात्र नहीं अन्य पालिका सब में सेहो विभेद में छै। जनता के इच्छा, जनता के चाहना, जनता के अपेक्षा जे जै तरह पूरा करबाक चाही योजना में बजट में उप प्रमुख के हैसियत से जे काम करबाक चाही ओहिमे कठिनाई भेला से ओ पीड़ा में छै, मुदा फिर भी जनता के विकास निर्माण के काम नहीं रुके के ओ जनता के बीच में अपन काज कर रहल छै। अंत में हम सब अपने जसपा नेपाल के केंद्रीय सदस्य जोशी प्रधानमंत्री जी द्वारा कयल गेल प्रतिनिधि सभा विघटन के निर्णय प्रति अपने की कहल जावे? वास्तव में एगो प्रधानमंत्री जी हमनी के माननीय प्रधानमंत्री जी देश के जे सही मार्ग सही रास्ता दिखावे के कार्य करे के प्रधानमंत्री जी के जिम्मेवारी मिलै छै, जे उनकर एकटा नारा भी रहे कि हम अपना देश के सुखी नेपाली समृद्ध सुखी नेपाली समृद्ध नेपाल बनावे के नारा छलै। लेकिन आज देखल जाए तब कोनो प्रकार उनकर नारा असफल छै, यही लेल कि जे आज संसद विघटन करके देश के जे एकदम उथल पुथल अवस्था अस्त व्यस्त अवस्था में पार देले छ, एकदम असराहनीय है। काहेला तो प्रधानमंत्री के ये वो सिर्फ अपना, हम पहले भी कहलिए कि हमरा जनता भेजले है अपना स्वार्थ पूरा करे के लिए, उनका प्रधानमंत्री बनायल गेल है वो अपना स्वार्थ पूरा करे के लिए या वो अपना पार्टी के स्वार्थ पूरा करे के लिए। देखल जाइए कि उनका निर्णय से उनका डिसीजन से उनका पार्टी में भी मतलब बांट आ गई। दू पक्ष बन गेल है। तो उनकर डिसीजन एकदम गलत है। और जे हमर देश के राष्ट्रपति लोग महिला के आगे बढ़ावे ला बहुत कुछ कर रहल छै कि महिला आगे बढ़ते तो देश के बहुत बढ़िया विकास होते, वास्तव में विकास होइयो रहल है, महिला में ईमानदारी छै। लेकिन हमनी के राष्ट्रपति जे हमनी के सामान्य राष्ट्रपति जी के जे कदम उठले वो बहुत असराहनीय, बहुत गलत। एहि के लेल हमनी के देश के राष्ट्रपति और हमनी के प्रधानमंत्री जी दोनों आदमी के कदम के चलल कदम से देश में बहुत बड़ा जे उथल पुथल या कहल जाए ना अस्त व्यस्त भेल है, ई न होए के चाही। Thank you so much. आजुक दिन अतेक महत्वपूर्ण समय हमरा सबके उपलब्ध करा देलहुँ, जाहि के लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपना लोग के, संपूर्ण परिवार के।